हम अहाँक स्वागत एक बेर फेर अहीँक मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे कऽ रहल छी। तहन अपन भायके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। नमस्कार। आशा अछि जे अहाँ खूब नीके सुखे होयब, मुदा एहि बातक लेल हम अहाँके धन्यवाद सेहो दऽ रहल छी जे अहाँ सब ई कार्यक्रमक सुनि कऽ हमरा एहिठाम पाती लिख रहल छी। एहि बातसँ हमरा सब केओ बड्ड उत्साहित छी, अहाँक लेल प्रार्थना सेहो करि रहल छी। देखियौ, पिता परमेश्वर कतेक महान बात अहाँक जिनगीमे कयने छथि जे अहाँ सब पिता परमेश्वरक अध्ययन आरम्भ कऽ देलहुँ हँ, अर्थात पवित्र पोथीक अध्ययन आरम्भ कऽ चुकल छी। ई एकटा बड्ड खुशीक बात अछि, ई एकटा महानताक बात अछि। अध्याय शुरू करब चारिम। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करब। हे हमर प्रभु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु कि आजुक दिन प्रभु विशेष रूपेँ हमर सब श्रोता भाय बहिनीके ऊपर अहाँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका मनोमे जतेक तरहक चिन्ता छनि, घरेलू चिन्ता वा कोनो तरहक चिन्ता, ओहि सभटा बातसँ प्रभु अहाँ हुनका उबारि दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। जेना हम शुरुएसँ बाजि रहल छी कि जँ अहाँ एहि अध्ययनमे क्रमबद्ध रूपेँ भाग लेब तऽ निश्चित रूपेँ अहाँके फायदा भऽ जायत। बाइबिलके ज्ञान सेहो अहाँके भऽ जायत कि पवित्र पोथी की अछि आ बाइबिलमे की सब बात लिखल छैक। तकरा बाद अहाँके जे आत्मिक जिनगी अछि तकरो स्तर बड्ड ऊँच भऽ जायत। एना कहियौ अहाँ प्रभुक नजदीकीमे बहुत लगमे हुनका चलि आयब। ई बात पिता परमेश्वर अहाँसँ सिखाबैके इच्छा राखैत छथि। तहन प्रभु कहलनि कि हम अहाँक संग छी, डेराउ नहि। यैह बात प्रभु मूसासँ कहैत छथि कि अहाँ धाड़स बान्हू, अहाँ घबराउ नहि, किएक तऽ अहाँक हम जतऽ पठा रहल छी अहाँ असगरे ओतऽ नहि रहब, हम अहाँक संगे रहब। ई बातसँ अहाँ नहि डेराउ। किएक तऽ मूसा ओतऽ जायमे अर्थात मिस्र जायमे डेराइत रहथि कि हम ओतऽ जायब आ लोकके कहबै तऽ की लोक हमर बातक मानत कि मूसा परमेश्वरक देखने छथि वा की मूसासँ परमेश्वर कथा कयने छथि, एहि बातक ऊपर के विश्वास करतै। ई बात बड्ड अस्तित्वक अछि, किएक तऽ आजुओक दिन जँ अहाँ ककरो कहबै कि प्रभु हमरासँ कथा कयने छथि तऽ हम सोचै छी बहुत कमे लोक एहि बातक ऊपर विश्वास करत कि पिता परमेश्वर अहाँसँ कथा कयने छथि। ई अध्यायमे एहि बातक ऊपर सेहो ध्यान देबल गेल अछि, तकरा ऊपर कहूँ अहाँ अहाँ ध्यान दियौ। हम कहैत छी कि जँ अहाँ पिता परमेश्वरक लगमे रहि रहल छी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक अनुभूति अहाँके होयत आ हुनक प्रेमक अहाँ बुझब, मुदा जँ हुनका लग अहाँ नहि छी तऽ एहि बातक अहाँ नहि बुझब। मूसा बहुत कारण दऽ कऽ स्वयंके एहि बातक लेल, एहि काजक लेल उपयुक्त नहि बुझैत छथि। ओ पिता परमेश्वरसँ कहलनि कि प्रभु ई काज हमरासँ नहि होयत प्रभु, हमरा अहाँ छोड़ि दिअ, हमरा अहाँ माफ कऽ दिअ, किएक तऽ प्रभु ई काज हमरा बुते नहि होइत। ई बात मूसा परमेश्वरसँ कहैत छथि। आब देखियौ कि पिता परमेश्वरक ई बात ओ कहलखिन। हम एहिठाम एकटा बात मूसाक जरूर तारीफ करबनि कि मूसा स्वयंके खुद पैघ नहि देखाबैत छथि आ नहि स्वयंके पैघ देखाबैके इच्छा राखैत छथि। ओ स्वयंके छोट बुझैत छथि आ प्रभुसँ कहैत छथि कि हे प्रभु ई काज हमरासँ नहि हैत, हम ई काजक नहि कऽ सकब। एहि तरहक भावना रखैवला मनुक्खसँ प्रभु बड्ड प्रेम करैत छथि। बाइबिलक बहुत विद्वान सब एहि बातक कहै छथिन कि एहि कारणे पिता परमेश्वर मूसाके चुनने छलखिन जे इसराइली लोकक ओ ओतऽसँ अर्थात मिस्रसँ छोड़ा कऽ लऽ अनतीक। तहन आउ एहि अध्यायके पहिल पदक देखी। तहन मूसा हुनका उत्तर देलनि जे ओ हमर बातक ऊपर विश्वास नहि करताह आ नहि हमर सुनताह, मुदा ओ सब कहता जे प्रभु अहाँक दर्शन नहि देने अछि या प्रभु अहाँक दर्शन नहि देने छथि। ई बात जरूर इसराइली लोक हमरा कहत आ मिस्री लोक सेहो कहत। ई बात प्रभु को बतौलखिन के तऽ मूसा। प्रभु परमेश्वर हुनकासँ कहलखिन, अहाँक हाथमे की अछि? ओ बजलाह, लाठी। एहि बातक अहाँ दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आबयवला कालमे मूसा एहि लाठीक उपयोग बहुत तरहसँ करैत छथि। एना कहियो आगाँ जा कऽ ओ लाठीवला सेहो कहाबैत छथि, अर्थात लाठीवला परमेश्वरक भक्तो कहाबैत छथि। एकटा यहू तरहक लोकोक्ति लोकक मनमे छनि, बहुत ठाम लोक मूसाके यहू नामसँ जानैत छनि। मुदा जे बात हुए, मुदा ओ लाठीके प्रयोग मूसा करलखिन परमेश्वरक आज्ञाक अनुकूल। ओ कहलखिन, एहि लाठीके भूमि पर राखि दियौक। तहन ओ लाठीके धरतीके ऊपर राखि देलखिन। तहन ओ लाठी साँप बनि गेलैक आ मूसा ओकरा सन्मुखसँ भागि गेलाह। देखियौ, पिता परमेश्वर मूसाके बेर बेर ई बताबैके प्रयास कऽ रहल छथिन कि जे हम छी से छी, जेना हमरा लोकनि पहिल अध्ययनमे पढ़लहुँ हेँ, मुदा सिखलहुँ हेँ। ओतऽ परमेश्वर कहलखिन कि जे हम छी से छी, हमरा लग आओर केओ नहि आबि सकैत अछि। तहन मूसा ई लाठीके साँप बना कऽ एहि दुआरे देखौलखिन परमेश्वर मूसाके, जाहिसँ मूसाके विश्वास भऽ जानि कि जे हुनकासँ कथा करैत छथि ओ कोनो अदला मनुख नहि, को अदना नहि छथि, ओ स्वयं पिता परमेश्वर सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता छथि। मूसा लाठीके भूमिके ऊपर राखि देलखिन आओर ओ लाठी तुरन्त सर्पक रूप धारण कऽ लेलकै। ई एकटा बड एना कहियो एहन घटना रहैक जाहि घटनासँ मूसा एहि बातक बुझि गेलाह जे परमेश्वर सर्वशक्तिमान छथि। एहि बातक हुनका ज्ञान अब एहिठाम होइत छनि, मुदा हुनका एहिके बादो विश्वास नहि होइत छनि कि हुनकासँ ई काज भऽ जेतै जे काज पिता परमेश्वर हुनकासँ कराबैके इच्छा राखैत छथि। ओ फेर ओहि लाठीके पकड़ लेलखिन आ ओ लाठी जे साँप बनि गेल रहैक ओ तुरन्त लाठी बनि गेलैक। एहि बातक अहाँ 5 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जेना हम अहाँसँ पहिनहिए कहलहुँ हँ कि 4 अध्यायक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी निर्गमन। आ फेर प्रभु हुनकासँ ई कहलखिन, अपन हाथक छातीक ऊपर राखि कऽ एना कहियो झाँपि दियौक। तहन ओ अपन हाथक अपन छातीक ऊपर राखि कऽ झाँपि देलखिन। जहन ओहि हाथक निकालि कऽ देखलखिन तऽ ओ सब देहीक समान बनि गेल रहैक। अर्थात पिता परमेश्वर ई सबटा अधिकार, ई सबटा करैके अधिकार एना कहियो कि हुनका दऽ रहल छथि, अर्थात मूसाके, जाहिसँ मिस्री लोक ई सबटा बात देख कऽ हुनकासँ डेराबै, अर्थात पिता परमेश्वरसँ डेराबै, आ ओ सब ई बुझैक कि मूसाके केओ मनुख नहि, मुदा परमेश्वर स्वयं एहिठाम पठौने छथि जे इब्रीके परमेश्वर थिकाह। मुदा तहन प्रभु कहलनि कि जँ ओ अहाँक बातक ऊपर विश्वास नहि करत आओर पहिल एना कहियो बात नहि मानत, तऽ ओ दोसर चिन्हक अहाँ हुनका विश्वास करेबाक लेल देखबनि। अर्थात पिता परमेश्वर हुनका चिन्ह पर चिन्ह दऽ रहल छथिन कि हँ, मिस्री लोकक देखा कहबनि कि हमरा एहिठाम केओ मनुख नहि, मुदा एहिठाम हमरा स्वयं पिता परमेश्वर अहाँक देशमे पठौने छथि, आ ई कहबाक लेल पठौने छथि कि जे अहाँ सब जाहिठाम एना कहियो हमर लोकके जे बान्हि कऽ राखलहुँ हेँ, जे गुलामीमे राखलहुँ हेँ, तकरा अहाँ छोड़ि दियौ, तकरा अहाँ जाय दियौ। ई बात हुनका मनमे रहनि। यही बातक बतेबाक लेल ओ एहिठाम मूसाके पठौने छथि। तहन हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ बुझियौ कि सर्वशक्तिमान परमेश्वर मूसाके अपन शक्ति दऽ कऽ मिस्र देशक दिस विदा करि रहल छथि, जाहि कारणे मूसाके हृदयमे जे किछु संगति रहनि, जे किछु विसंगति रहनि, ओ दुनूटा बात दूर भऽ गेलनि। संगतिसँ हमर एहिठाम मतलब अछि कि मूसाक संगति जे सांसारिक लोकक रहनि, साथे रहनि, एहि दुआरे मूसा कनिक डराइत रहथि आ हुनका पिता परमेश्वरक ऊपर विश्वास नहि होइत रहनि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरो सभक जिनगीमे जहन कोनो अजगुत बातक अनुभव होइत अछि तऽ हमरा लोकनि अपन मित्रके, अपन माय बाबूके, अपना बहिनके वा भायके वा अपन पत्नीके एहि सबटा बातक बताबैत छी तऽ केओ विश्वास करैत छथि, केओ नहि करैत छथि। तहन अहाँक मन वा हमर मन एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि। यएह बात मूसोके मनमे रहनि, तैँ मूसाके परमेश्वर सोचलखिन कि हिनका हम कोना कऽ अपना काजक लेल प्रयोग करबनि, तैँ ओहि सबटा बातक आज्ञा, एहि सबटा बातक अधिकार ओ मूसाके दऽ रहल छथि। एना कहियो मूसाके अगुवाईके लेल पिता परमेश्वर चुनि रहल छथिन। देखियौ कतेक महान बात पिता परमेश्वर मूसाक जिनगीमे कऽ रहल छथि। एकटा आओर उपाय प्रभु हुनका बतौलखिन, जँ ई दोनो चिन्हक ओ विश्वास नहि करत तऽ अहाँ नील नदीके पानि लऽ कऽ आनब आ जतेक पानिके अहाँ भूमिक ऊपर एना कहियो ढारि देबै ओ शोणित बनि जायत। ई एकटा तेसर चिन्ह पिता परमेश्वर मूसाके देलखिन। कहलखिन कि मान लो जे दूटा चिन्ह हम अखन पहिने देलहुँ हेँ, ओ दोनोटा चिन्ह देखौलाक बादो जँ मूसाके अहाँके ऊपर लोक नहि विश्वास करत तहन अहाँ एहि तेसर चिन्हक देखबै आ मिस्रसँ एना कहियौ एहि देशसँ जे नदी ओहिठाम बहैत अछि नील नदी, ओतऽसँ अहाँ पानि आनि कऽ तकरा अहाँ भूमिपर ढारि देबै आ जतेक पानिके अहाँ ओतऽ ढारबै ओहिसँ ओ सभटा पानि शोणितमे परिवर्तित भऽ जायत। ई तेसर चिन्ह पिता परमेश्वर हुनका देलखिन कि हँ ई देखा कऽ एहि बातक सिद्ध करबनि कि हमरा एहिठाम केओ मनुख नहि मुदा पिता परमेश्वर पठौने छथि। तहन मूसा फेर प्रभुसँ कहलनि जे हे प्रभु, हम बाजैमे निपुण नहि थिकहुँ हेँ, अहाँ नहि तऽ पूरबसँ छलहुँ हेँ आ जहियासँ अहाँ अपन दाससँ कथा करऽ लागलहुँ हेँ हम मुखसँ आओर जीसँ भद्दा थिकहुँ हेँ। एहिठाम देखियौ मूसा अपन विनम्रताके व्यक्त करैत छथि। तैँ पवित्र पोथीके पुरना नियममे मूसाके सबसँ भद्र मनुख, सबसँ सोझ व्यक्तिक संज्ञा देवल गेल छनि। किएक तऽ देखियौ एहिठाम मूसा अपन कमजोरीके फेर प्रभुक सामने, प्रभुक सन्मुखमे स्वीकार करैत छथि कि हमरा नीकसँ बजै लए नहि आबैत अछि, हम बजैमे निपुण नहि छी प्रभु, हमरा अहाँ किएक ओतऽ पठा रहल छी, किएक तऽ हमरा बजैके कला नहि अछि, हमरा ऊपर के विश्वास करत। देखियौ एहिठाम मूसा अपन कमजोरीके फेर अपन प्रभुसँ बता रहल छथि। प्रभु हुनकासँ कहलनि, मनुखक मुख के बनौने अछि? देखियौ एहिठाम पिता परमेश्वर मूसासँ पूछैत छथि। एहि बातक अहाँ 11 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ पढ़ि कऽ देखियौ, हम पढ़ि रहल छी। प्रभु हुनकासँ कहलखिन, मनुखक मुखके के बनौने अछि? मनुखक गूंग, बहिर, आन्हर वा देखऽवला हमरा छोड़ि कऽ के बनाबैत अछि? देखियौ पिता परमेश्वर कोन तरहक प्रश्न करैत छथि जाहिसँ मूसाके हृदय विश्वाससँ भरि जाय। आब जाउ, हम अहाँके मुख दऽ कऽ अहाँके सिखाबैत रहब जे अहाँके की बजबाक अछि। अर्थात प्रभु परमेश्वर मूसाके बातके एना कहियौ कि आश्वासन दऽ रहल छथि कि जे किछु अहाँ बाजबै अहाँके मुखसँ दऽ कऽ हम बाजब, अहाँ चिन्ता नहि करू। तहन हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर अहूँ चिन्ता नहि करू कि पिता परमेश्वर अहाँके छोड़ि देने छथि, अहाँके बिसरा देने छथि, एहि बातक ऊपर अहाँ चिन्ता नहि राखब। प्रभु परमेश्वर अहाँके प्यार करैत छथि, अहाँके देखैत छथि हमर भाय बहिन, तहन प्रभुसँ अहाँ अलग नहि रहू। देखियौ हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर कतेक नीक जकाँ मूसाके समझा रहल छथिन, बुझा रहल छथिन। हे प्रभु, अहाँ जिनका हाथे चाहैत छी हुनका हाथे पठा दियौ। मुदा एहिठाम देखियौ 14 पदमे प्रभु मूसाके अपन ऊपर कनेक क्रोध करैत छथि जे की अहाँके भाय लेवी हारून नहि छथि? हमरा तऽ एहि बातक पूर्ण विश्वास अछि जे ओ बजैमे बड्ड निपुण छथि, ओ अहाँके लेल निकालल गेल छथि, तैँ ओ अहाँके देख कऽ बड्ड प्रसन्न भऽ जेताह। एहिठाम पिता परमेश्वर हुनका एकटा संगतिया हुनक भाय हारूनके दऽ देलखिन, कहलखिन कि अहाँ हिनका लऽ जाउ, अहाँके बदलामे ई ओतऽ जाकऽ बाजत, ई अहाँके मदद करताह, तहन अहाँ असगरे नहि रहब। एहिठाम एकटा विद्वान कहैत छथि कि कहियो कहियो हमरा लोकनि प्रभु काजक लेल असगरे करैमे, वास करे जायमे डेराइत रहैत छी। तहन ओहि बातक एहिठाम उत्तर देवल गेल छै कि जँ अहाँके असगरे जायमे डर लगैए तऽ जँ केओ नीक भाय अहाँके लग छथि, लग पासमे, तऽ हुनका अहाँ सङ्गे लऽ कऽ लऽ जा सकैत छी। एहि तरह मूसा अपन तैयारीक बात ओतऽ देखैत छथि कि हुनका जिनगीमे जे एतेक दिनक तैयारी रहनि ओ आब फलीभूत भऽ रहल अछि। प्रभु मूसासँ कहलखिन, हम अहाँक और अहाँक मुखसँ एहि बातक ज्ञान दऽ रहल छी जे हम अहाँक दोनो मुखसँ दऽ कऽ प्रार्थना करैत रहब आ प्रभुसँ एना कहियो सदिखिन अपन चित्त लगेने रहब, एना कहियो कि प्रभुसँ हम सब दिन लिपटल रहब। जेना एना कहियो कि गाछीमे हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा लोकनि पानि नहि दैत छियै तऽ गाछीक रङ्ग कनिक अलग भऽ जाइ छै, सम्पूर्ण पेड़ एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि। तैँ गाछीक हरियालीके जँ अहाँ देखैके इच्छा राखै छी तऽ सभटा जतऽ पेड़ अछि सबमे अहाँ पानि दैत रहू। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि एहि तरहे बुझि सकलहुँ हँ। अर्थात मूसा अपन पूर्ण तैयारीक साथ ओहिठामसँ विदा होके प्रयासमे छथि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहै छथिन कि मूसा ओहिठामसँ मिस्र जयबासँ पहिने एहि बातक पूर्ण तैयारी कऽ रहल छथि कि ओतऽ जायसँ पहिने जतेक नीक तैयारी हुए हम कऽ ली, तकरा बाद हम ओतऽ जाइ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरो सभक एही तरहक तैयारीक जरूरत अछि। मान लियौ हमरा लोकनि जँ तैयारे नहि रहब, जँ हमरा सभक लेल परमेश्वरक ज्ञानक जानकारिए नहि रहत, तऽ हमरा लोकनि प्रभुक वचनक प्रचार जाकऽ कतहु नहि कऽ सकलहुँ हेँ। तहन परमेश्वरक वचनक पढ़नाइ, तकर तैयारी करनाइ आ एना कहियो परमेश्वरक संग प्रार्थना करनाइ सब विश्वासी भाय बहिनीके कर्तव्य अछि। मुदा कलिसियोमे तरह तरहक एहन लोक छथि जे ई काज नहि करैत छथि। हम अहाँसँ अनुग्रह करैत छी, प्रार्थना करैत छी कि एहि तरहक विश्वास अहाँ नहि राखू, मुदा अहाँ जरूर परमेश्वरक संग किछु ने किछु काल रोज बिताओल करू। किएक तऽ ओतऽ मिस्रमे हुनका बहुत दुश्मन बनि गेल रहनि, मुदा एहि दुआरे मूसा ओतऽ जायके इच्छा नहि राखैत रहथिन। मुदा मूसाक अध्ययनसँ हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि जँ प्रभु अहाँक संगे छथि तऽ केओ अहाँक विरोधी नहि भऽ सकैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे सेहो देख सकैत छी। परमेश्वर मूसाके सिखाबैत छथि कि हे हमर मूसा, अहाँ जाउ, जहन पिता परमेश्वर अहाँके ओतऽ पठा रहल छथि तऽ तहन अहाँ किएक डेरा रहल छी? किएक तऽ प्रभु मूसासँ पुछलखिन कि मुख बनाबैवला, आन्हर लूल बनाबैवला के छथि? तहन मूसा एहि बातक बुझि गेलखिन कि परमेश्वर अब हमरा नहि छोड़थिन, अब हमरा ओतऽ जाइए टाके अछि। तकरा बाद 18मे मूसा अपन ससुरक लग आबि कऽ हुनकासँ आशीर्वाद लऽ कऽ मिस्र देशक दिस रवाना भेलाह। तहन मूसा अपन ससुर इत्रोक लग फेर अयलाह आओर हुनका कहलनि जे हमरा विदा करू, जाहिसँ हमरा लोकनि जा कऽ ओतऽ देखब जे हमर भाय बन्धु सब ओतऽ जीवित छथि कि नहि। आब मूसाक मनमे अपन भाय बहिनीक लेल अर्थात इसराइली लोकक लेल प्रेम जागैत छनि। इत्रो कहलनि कि जे कुशलतापूर्वक जाउ। पद 19 क दिस कनेक ध्यान दियौक। आर प्रभु परमेश्वर मिदियान देशमे मूसासँ कहलनि, मिस्र देशमे घुरि कऽ चलि जाउ, किएक तऽ जे मनुख अहाँक प्राणक प्यासल छलाह ओ सब केओ आब नहि छथि, ओ सब केओ मरि गेल छथि। एहि बातक अहाँ 19 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ पढ़ू। हम 19 पदक पढ़ि रहल छी। आर प्रभु परमेश्वर मिदियान देशमे मूसासँ कहलनि, मिस्र देशमे घुरि कऽ चलि जाउ, किएक तऽ जे मनुख अहाँक प्राणक प्यासल छलाह ओ सब केओ आब नहि छथि, ओ सब मारल गेलाह। आ मिस्रमे नव फिरौन आबि गेल छलाह। जे फिरौन मूसाके मरबाक आज्ञा देने रहथि आब ओ नहि छलाह, आब हुनक मृत्यु भऽ गेल रहनि। अब मूसा बड़ शान्तिसँ मिस्र आबि सकैत छथि, एहि बातक ज्ञान सेहो पिता परमेश्वर मूसाके दऽ देलखिन। एहिठाम हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा लोकनि एकटा बातक सीख सकैत छी कि प्रभु परमेश्वर हमर कमजोरीके जानैत छथि। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि एहन कोनो तकलीफ पिता परमेश्वर अहाँके नहि देत जे तकलीफक अहाँ नहि बर्दाश्त करि सकलहुँ हेँ, नहि सहि सकलहुँ हेँ। अहाँक सहयसँ बाहर कोनो एहन तकलीफ पिता परमेश्वर अहाँके नहि देताह। एहि बातक आश्वासन पिता परमेश्वरक वचन अहाँके दऽ रहल अछि। तहन देखियौ मूसाके एहि बातक ज्ञान ओ दऽ देलखिन कि जे अहाँ ओतऽ जा रहल छी एहिसँ बढ़िकऽ अहाँके तकलीफ हम नहि देब, जे तकलीफक अहाँ नहि सहि सकलहुँ हेँ। तहन मूसा अपन पत्नी आ धियापुताके गदहाक ऊपर चढ़ा कऽ परमेश्वरक देवल आज्ञाक अनुसार ओहि लाठीके लऽ कऽ अपन हाथमे लऽ कऽ मिस्र देशक दिस घुरि अयलाह। ई पद बड नीक अछि, किएक तऽ मूसा अपन प्रभुक बात मानि कऽ ओहिठामसँ पड़ेलखिन कि जे आब हम पिताक काज करब। यैह बात हमरो सभक जिनगीमे होयबाक चाही। प्रभु जे कहै छथि से हमरा लोकनि करी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ हमरा लोकनि प्रभु परमेश्वरक कहल बातक नहि मानैत छी तऽ ई बात बड खराब अछि। अहाँ जँ ई बात नहि करै छी तऽ अहूँके लेल खराब अछि। प्रभु परमेश्वर मूसासँ कहलनि, जहन अहाँ मिस्रमे पहुँचब तऽ सावधान भऽ कऽ जायब आ जाहि सब चमत्कारक हम अहाँक वशमे कऽ देने छी ओहि सबटा चमत्कारक अहाँ फिरौनक देखायब, मुदा हम हुनक मनक दुहेना कहियो हट्ठी बना देबैक और ओ हमर प्रजाक ओहिठामसँ नहि आबऽ देत। ई बातक सेहो पिता परमेश्वर हुनका कहैत छथिन। मुदा प्रभु किएक एहिठाम कहैत छथि जे हुनक हृदयक हट्ठी बना देबैक? एहि विषय वस्तुक पर बड महान विचारक सब अपन विचार दऽ रहल छथि। पवित्र पोथीक विद्वान सब अपन विचार दैत कहैत छथि कि मूसाके एहि द्वारा ओतऽ पठाओल गेलनि कि अहाँ प्रभुक सनेसक हुनका दऽ दियौ, आ दोसर ठाम एहि द्वारा कहैत छथि हुनक हृदयके हम हट्टी बना देबनि, किएक तऽ ओ सब पिता परमेश्वर मूसाक तैयारीके नीकसँ देखैक आ हुनक जे पाप ओ कयने छलखिन तकर बदला प्रभु परमेश्वर देथिन। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि। एहि बातसँ पिता परमेश्वर कहियो एम्हर ओम्हर नहि भऽ सकैत छथिन, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातके बुझै छथिन कि जँ अहाँ कोनो तरहक पाप कयने छी, जँ अहाँके मोनमे कोनो तरहक पाप करैके आशंका अछि वा अहाँ सोचैत छी कि हम कोनो ने कोनो पाप करब, तहन पिता परमेश्वर अहाँके हृदयक सच्चाइके जानैत छथि, अहाँके हृदयक जे घिनौना बात अछि तकरो ओ जानैत छथि, तैँ पिता परमेश्वर अहाँके ओतऽ नहि जाय देत। किएक तऽ ई बात ओहिठाम बड्ड स्पष्ट रूपेँ मूसाके लग प्रभु घोषणा कहि रहल छथि। प्रभु बहुत तरहक अधिकार मूसाके दऽ देलखिन, बहुत तरहक चिन्ह हुनका दऽ देलखिन कि जे अहाँ जखन मिस्र पहुँचब ई दोनो तीनोटा चिन्हक हुनका देखेबनि, पहिने पहिल चिन्हक, तकरा बाद दोसर चिन्हक आ तकरा बाद तेसर चिन्हक। आ किएक तऽ जँ विश्वास नहि करत एहि द्वारा हुनका एक एक कऽ कऽ चिन्ह देखाबैत रहबनि। प्रभु परमेश्वर एहि तरहक किया करलखिन, एहि तरहक बात हुनका जिंदगीमे किएक भऽ गेलै, एहि बातक एहिठाम विद्वान सब अपन मत व्यक्त करैत कहैत छथि कि राजाके मोनमे जे इसराइली लोकक प्रति घृणा रहै, मुदा इसराइली लोकक अर्थात परमेश्वरक चुनल प्रजाक जो सब सतौने रहथिन तकर ओ बदला जरूर लेथिन, एहिमे संदेह नहि थिक। अहाँ फिरौनसँ कहबनि जे प्रभु कहैत छथि जे इसराइल हमर बेटा वरन् जेठ बेटा छथि। परमेश्वर बड़ स्पष्ट जकाँ मिस्र और ओतऽक राजा फिरौनक संग न्याय करऽवला छथि। अर्थात पिता परमेश्वर न्यायी छथि। हमर भाई बहिन, हुनक न्यायसँ केओ नहि बचि सकैत छथि, किएक तऽ इब्रानीक पोथीमे लिखल गेल छै कि हम न्याय करैवला परमेश्वर छी, ओ न्याय करताह। अर्थात ओतऽ लिखल गेल छै कि परमेश्वर भस्म करैवला आगि छथि, अर्थात ओ न्यायी परमेश्वर छथि। जँ अहाँ पाप करबै तऽ अहूँक न्याय करता, आ जँ हम पाप करब तऽ ओ हमरो न्याय करता। प्रभु परमेश्वर केकरो मुँह देख कऽ न्याय करैवला नहि छथि। पद 24 में कनेक अलग तरहक पद अछि जाहिठाम बतायल गेल अछि, तकरा अहाँ कनेक ध्यान दियौ। एहि पद मे महाप्रभुक एकटा अद्भुत आ भेदसँ भरल एकटा बातक देख सकलहुँ हँ। आ एना भेलैक जे बाटेमे सरायमे प्रभु मूसासँ भेंट कऽ कऽ हुनका मारैके उपाय सोचलखिन। ई एकटा पद बड्ड प्रतीकात्मक अछि। ई पद विद्वान सब कहैत छथि कि जहन मूसाके ओतऽ पठा देलखिन तऽ किएक ओतऽ हुनका ओ मारैके उपाय लगाबैत छथि। मुदा एहिठाम एकटा बात हम कहब, मूसोसँ जे पाप भेल रहै एहिके बदला लेबाक लेल एहि तरहक उपाय कयल गेल रहनि। यह एकटा महान कारण रहै जाहि कारणे मूसा मिस्र नहि आबैत रहथि, किएक तऽ मूसाके मालूम रहनि कि हुनका जीवनसँ पाप भेल छनि। हुनक पत्नी सिपोरा एकटा पाथर उठा कऽ मूसाके पाँवक लग फेंक देलखिन, जे मूसाके सोनित बाहर भऽ गेलनि। ओ कहली जे अहाँ सोनित बहाबैवला पति थिकहुँ हँ। ई बात मूसाके ओ बाजि देलखिन। तहन हमरा लोकनि देख सकै छी कि मूसाके एहि सबटा बातक ज्ञान कोना कऽ भऽ गेलै। तहन प्रभु हुनका छोड़ि देलखिन और ओहि कालमे जतेक खतरनाक जे कालन रहै ओहि सबटा बातसँ हुनका मुक्ति करा देलखिन। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, अहाँ केतबो खराब पाप कयने छी, पवित्र पोथीमे लिखल छै कि अहाँके पाप केतो कार रहैक, मुदा जँ अहाँ प्रभुके अपना जिंदगीमे ग्रहण कऽ लेबै तऽ अहाँके ओहि सबटा पापक प्रभु श्वेत कऽ देथिन, एकदम धक धक उज्जर कऽ देथिन, बगुलाक पाँखक जकाँ। ई बात पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौ, एम्हर ओम्हर नहि देखियौ। एहिठाम जे घटनाक्रम थिक तकरा बुझनाइ बड्ड कठिन बातक ऊपर अछि, किएक तऽ जँ अहाँ प्रार्थनाक साथ एहि सबटा बातक नहि सुनबै तऽ निश्चित रूपेण ई सबटा बातक अहाँ नीकसँ नहि बुझि सकलहुँ हँ। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँ परमेश्वरक वचन बुझबाक इच्छा राखैत छी तऽ प्रार्थनाक साथ सुनू। तहन प्रभु हारूनसँ कहलनि, अहाँ मूसासँ भेंट करबाक लेल निर्जन प्रदेशमे जाउ। ओ गेलाह और परमेश्वरक प्रवर्तकक ऊपर मूसासँ भेंट भेलनि और हुनक चुम्बन सेहो कयलथि। अर्थात जे परमेश्वरक पर्वत रहे ओते मूसासँ हारूनके भेंट होइत छनि। एहि पदमे ई बातक बतायल गेल छैक। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जँ कोनो बात अहाँके मनमे अछि तऽ हमरा एहिठाम पाती अवश्यक लिखब, हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।